आजुक अध्ययन करबाक हेतु हमरा लोकनि 22म अध्यायक दिस बढ़ब। लूकाक रचल सुसमाचार तकर 22म अध्याय 29म पद सँ लऽ कऽ 71 पद धरि। हम एहि बातक ऊपर पूर्ण रूपेण विश्वास राखैत छी जे प्रेरितक लेल प्रभुक राजमे बड्ड नीक आ विशिष्ट स्थान छनि। प्रभु यीशु अपन शिष्यक कतौ नहि बिसरेताह। भऽ सकैछ कि हुनकासँ किछु गलती भऽ गेलनि। हमरा लोकनि मनुख छी। हमरा सभसँ किछु ने किछु गलती होइत रहैत अछि, तेँ प्रभु हमरा सभक क्षमा करैत रहैत छथि। एकर मतलब ई नहि भेल कि जानि बुझि कऽ हमरा सब गलती करी आ परमेश्वर के बेर बेर तंग करियनि जे हमरा अहाँ क्षमा कऽ दियौक। हमर भाय बहिन, गलती गलती अछि, जानि बुझि कऽ नहि करल जाय। जेना हमरा सब एहि बातक ऊपर ध्यान दऽ रहल छी जे प्रभु यीशु मसीह मनुख जाति सँ कतेक प्रेम राखैत छथि, एहि विषय मे हमरा लोकनि पछिला दिन अध्ययन कयलहुँ हेँ। आजुक दिन हमरा लोकनि देखब। ओही तरह हम अहाँक लेल ठहरा रहल छी जाहिसँ अहाँ हमर राजमे हमरा संगे मेज पर खायब आर सिंहासनक ऊपर बैस कऽ इसराइली के 12 गोत्रक न्याय करब। अर्थात प्रभु में बढ़े के बात ओ बता रहल छथि। ओ कहैत छथिन कि जँ अहाँ अपन जिंदगीक अंतिम चरण में परमेश्वरक साथ अपना जिंदगी के बितायब, तहन जहन परमेश्वर एहि संसार में दोसर बेर औताह तऽ अहाँ इसराइली जाति के न्यायी बनि कऽ परमेश्वरक संग न्याय सिंहासन पर बैसब। एतेक महान आदर प्रभु यीशु मसीह मनुख जाति के दऽ रहल छथि। जे आदर सैद घड़ी हुनका संगे स्वर्ग में रहैत छथिन, हुनको ई आदर नहि भेटल छनि। हमर भाय बहिन, ई सब सुनलाक बादो, एहि सबटा बातक ज्ञान भेलाक बादो हमरा लोकनि की प्रभुके मानैत छी? हम ई नहि कहब कि हँ नहि मानैत छी। तहन ई आब अहाँक ऊपर अछि, अहीं विचार कऽ कऽ देखियौ कि अहाँ कतऽ ठाढ़ छी। प्रभु यीशु आगू कहैत छथि, सिमोन, हे सिमोन, देखियौ शैतान अहाँ सबके मांगि नेने छथि जे गेहूँक समान सूप में अहाँके फटकत। एहिठाम हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहक ओहि वचनक सीख रहल छी कि सब मनुखके जे प्रभुके शिष्य छथि, अर्थात प्रभु यीशु मसीहके अपन जिंदगीमे उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कयने छथि, हुनक परीक्षा हेतैक। शैतान जरूर हुनक परीक्षा लेथिन। तहन तकलीफमे पड़लाक बाद की हमरा लोकनि प्रभुके बिसरा दैत छी कि नहि, एहि बातक परीक्षा होइत। तैं प्रभु यीशु मसीह कहैत छथि, ओ अहाँके सूपमे लऽ कऽ जेना गेहूँके लोक फटकैत छै तेना ओ फटकत। मुदा हम अहाँके लेल विनती कयलहुँ हेँ जे अहाँके विश्वास जाइत नहि रहैक। जहन अहाँ घुरि कऽ आयब तऽ अपन भाय बन्धुके मजगूत आओर स्थिर करब। एहिठाम प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि अहाँ निश्चित रूपेण परीक्षामे पड़ब, शैतान अहाँक परीक्षा लेत, मुदा हम पितासँ प्रार्थना करैत छी जे अहाँ सब ओहि परीक्षामे विजयी भऽ कऽ घुरि कऽ आयब आ अपन भाय बन्धुके मजगूत सेहो करब। हमर भाय बहिन, एहिठाम पतरस समोन का प्रभु एहि बातक ज्ञान दऽ रहल छथि। पतरस समोन अपन भाय बन्धुक बादमे मजगूत आ स्थिर करताह। अखन ओ राजक विस्तारक हेतु जा रहल छथि। यैह काज अहूँके करबाक अछि। हमर भाय बहिन, की हमरा सब परमेश्वरक राजक विस्तारक विषय में चिंता राखैत छी? ई बात हम विशेष रूपे कलीसियाक भाय बहिनी के कहैत छियनि। की अहाँक चिंता अछि कि परमेश्वरक राजक विस्तार हुएक? की हृदय से अहाँ एहि बातक करैत छी? जँ अहाँ करैत छी तऽ हम कहब अहाँ खूब नीक आ पैघ लोक छी। प्रभु यीशु मसीहक प्रति एहि बातक जँ अहाँ लोकके बता रहल छी, अर्थात प्रभु यीशु मसीहक प्रेमक अहाँ लोकके बखान कऽ रहल छियनि, तऽ ई बात बड्ड नीक अछि। समोन कहैत छथि, हम अहाँक संग बन्दीगृहमे मरबाक लेल सेहो तैयार छी। प्रभु यीशु कहलनि, हम अहाँसँ बाजि रहल छी जे आजुक दिन मुर्गाक बांग देबासँ पूर्व अहाँ 3 बेर हमरा इनकार करबैक। तैं प्रभु पतरसके मजगूत होयबाक बातक बता रहल छथि कि अहाँ मजगूत भऽ जाउ। किएक तऽ प्रभुक मालूम रहनि कि शमौन मजबूत नहि छथि। हमर भाय बहिन, हमरा सब कतऽ कमजोर छी, हमर ओहि सबटा कमजोरीके प्रभु परमेश्वर जानैत छथि। हम नहि बाजि सकलहुँ हेँ कि हम बड्ड मजबूत लोक छी। तैँ सब विश्वासीके कर्तव्य अछि, ई काज अछि, पुनीत काज अछि कहियो कि रोज भिनसरमे उठि कऽ खूब प्रार्थना करी प्रभुसँ, हे प्रभु हमरा अहाँ मजबूत करू। एकर मतलब ई नहि भेल कि अहाँ 4 घंटा खाली चिकरि चिकरि कऽ प्रार्थना करू आ विश्वास नहि करू, से हम नहि कहब। तहन यीशु हुनकासँ कहलनि, मुदा अब जिनका लग बटुआ हुएक ओ तकरा लऽ लेक, आर झोलीके थोक सेहो जिनका लग रहे तकरो ओ लऽ लेक, आ तलवार जँ हुएक ओ अपन वस्त्रोके बेचऽ के तलवार मोल लऽ लेक। एहिठाम एकटा विचित्र पद हमरा लोकनि पढ़ैत छी जे प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि सब किछु बेच कऽ अहाँ तलवार खरीद लिअ। हमर भाय बहिन, ई दैहिक तलवारक बात नहि अछि। बहुत केओ एहि वचनक कनिक अलग जकाँ लऽ लैत छथि। तहन एहिठाम देखियौ प्रभु यीशु मसीह कहैत छथिन जे आत्मिक तलवार अर्थात परमेश्वरक वचन जँ अहाँके हाथमे रहत, जँ पवित्र पोथी बाइबिल अहाँके हाथमे अछि, तहाँ बुझियौ कि परमेश्वरक तलवार अहाँके लग अछि, तहन परमेश्वर अहाँके रक्षा करताह। शांतिक राजकुमार बनि कऽ प्रभु यीशु मसीह संसारमे आयल छलाह। तहन एहिठाम तलवारक बात सुनि कऽ बहुत केओ अचंभित भऽ जाइ छथि। कियो किएक तऽ प्रभु यीशु मसीह कहलनि कि अहाँ तलवार खरीद लिअ सब किछु बेच कऽ। ई बात नहि, एहि बातक बुझनाइ बड जरूरी अछि। प्रभु कहैत छथिन कि जे केओ विश्वासी छथि हुनका घरमे पवित्र पोथी बाइबिल जरूर रहैक, नहि तऽ अहाँ कोना परमेश्वरक संगतिमे आगाँ बढ़बैक। आजुक दिन हमरा लोकनि बहुत कलिसियामे देखैत छी कि बहुत केओ जवान लोक पवित्र पोथीके लऽ कऽ नहि आबैत छथि। ई बात बड दुख दिअवला अछि। हमर भाय बहिन, अहाँ प्रभुके मानैत छी तहन हुनक तलवार लऽ कऽ आबैमे किएक लजाबैत छी? नहि लजाउ, किएक तऽ पवित्र पोथीमे लिखल गेल अछि कि जे हमर काजसँ लजायत हम पिताक सन्मुखमे ई लजेबनि आ कहबनि हम हिनका नहि चिन्हैत छियनि। हमर भाय बहिन, न्याय आसनक सन्मुखमे जहन अहाँ ठाढ़ होयब ई बात अहूँक सुनय पड़त। ओ कहलनि, देखियौ, एहिठाम 2 प्रकारक तलवार अछि। प्रभु यीशु कहलनि, ओ बहुत अछि। तकरा बाद एहिठाम बतायल गेल अछि जे प्रभु यीशु मसीह अपना हेतु आ अहाँक हेतु जैतून पहाड़क ऊपर प्रार्थना करैत छथि। उठि जाउ आ प्रार्थना करू जाहिसँ अहाँ परीक्षामे नहि पड़ब। प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि उठि जाउ आ प्रार्थना करू जाहिसँ अहाँ परीक्षामे नहि पड़ब। हमर भाय बहिन, प्रार्थनाक जिंदगीमे जहन हमरा लोकनि कमजोर भऽ जाइत छी तहने हमरा लोकनि परीक्षामे पड़ैत छी। तहन आवश्यक अछि कि नित दिन भिनसरमे उठि कऽ रातिमे सुतैत कालमे वा जतेक बेर अहाँके मौका मिलैए अहाँ प्रभुसँ प्रार्थना करैत रहू। प्रार्थना एकटा एहन तलवार अछि जकरा लऽ कऽ अहाँ कतहु जा सकैत छी। आ प्रभुके पकड़बाबैके काल आबि गेल अछि आ ओ अपन शिष्यक गद्दारीके कारणे पकड़बावल जाइत छथि। प्रभु यीशु ई बातक बाजलथि तहने एकटा भीड़ आबि गेलैक और 12 मे सँ जेकर नाम यहूदा छलनि हुनका आगू आबि गेलैक आ ओ यीशुके लग आबि कऽ हुनक चुम्बन करलखिन। एहि बातक अहाँ 47 पदमे देख रहल छी। प्रभु यीशु कहलनि, की अहाँ चुम्बन लऽ कऽ मनुखक पुतक पकड़वा रहल छी? देखियौ, प्रभु यीशु मसीह बहुत नीकसँ जानैत रहथि कि ई काज हिनके छनि, मुदा पकड़वाबैसँ पहिनहियो हुनका एहि बातक बता देलखिन। मुदा एकटा बात जे एहिठाम देखऽवला अछि, समझऽवला अछि, ओ थिक ओ अपन एहि शिष्यके साप नहि देलखिन, हुनका डाँटबो सेहो नहि करलखिन कि अहाँ ई काज किएक कऽ रहल छी। एहिठाम 2टा बात प्रकट होइत अछि। एकटा बात जे ओ मनुख जातिके अपन हृदयसँ अपार प्रेम करैत छथि, अथाह प्रेम राखैत छथि, आ दोसर बात प्रभु यीशु मसीह माफी दिअवला परमेश्वर छथि। अर्थात हुनका मालूम रहनि कि हमरा इएह करबाक अछि। दोसर विद्वान सब कहैत छथि कि नहि, एकटा इहो बात रहे कि प्रभु यीशु मसीहक आगमन आ देह धारण एहि द्वारा भेले रहनि को मनुख जातिक लेल अपन प्राण दैक। तहन एहिठाम दुनू बात पूर्ण होइत हमरा लोकनि देखैत छी। ओ स्नेही परमेश्वर जे अहाँसँ एतेक स्नेह करैत छथि, ओ महान परमेश्वर जे अहाँसँ एतेक नेह राखैत छथि, ओ एतेक नीक लोक के प्रेम करैत छथि, ओ एतेक खराब लोकसँ प्रेम राखैत छथि, सबसँ ओ प्रेम राखैत छथि। आब अहाँ कहबै, यौ ई खराब लोकसँ प्रेम राखै छै, ई अहाँ की कहलियै? बात बड सत्यक थिक। प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि जे केओ खराब छथि ओ अपन सबटा पापक जिंदगीके छोड़ि देक आ प्रभुके शरणमे आबि जाइक, तब प्रभु हुनका पूर्ण रूपेण माफी प्रदान कऽ देथिन। ई नहि कि 4 आना माफ कऽ देथिन आ 12 आना नहि करथिन, से बात नहि। 16 आना प्रभु हुनका माफ करबाक लेल तैयार छथि। अब ई अहाँके ऊपर अछि कि अहाँ अपन पापक मानि कऽ प्रभुक लग आबक इच्छा राखैत छी कि नहि। पवित्र पोथी बाइबिल में बतायल गेल छै कि दुनो बाट खुजल अछि, सकरा बाट आ खूब चौड़ा बाट। आब कोन बाट दऽ कऽ अहाँ जायके इच्छा राखैत छी, ई आब अहाँके ऊपर अछि। एहिमे कोनो जोर जबरदस्ती नहि थिक। मुदा जहन हम मन्दिरमे छलहुँ हेँ, अहाँ हमरा नहि पकड़लहुँ, किएक तऽ तखन अहाँके काल नहि छल, मुदा आब अन्हारक राज आबि गेल अछि। एहि बातक प्रभु यीशु मसीह अपन पकड़बाबयवलाके कहलनि वा जे सब पकड़लखिन हुनको कहलनि कि आब अहाँके काल आबि गेल अछि। तैं ओ कहैत छथि कि अन्हारक राज आबि गेल अछि, तैं अहाँ हमरा पकड़ैमे सफल भऽ गेलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीहके भविष्यवाणी पूरा होइत अछि। समौन जे पतरस कहाबैत छथि ओ 3 बेर प्रभुक इनकार कयलथि, जेना प्रभु हुनका विषयमे भविष्यवाणी कयने रहथि। एहि तरहक कथा अमृत हमरा लोकनि पवित्र पोथीमे पढ़ि सकैत छी, मनन कऽ रहल छी। हमर भाय बहिन, जँ अहाँ क्रमबद्ध रूपेण आ लगातार एहि अध्ययनमे भागीदारी देब तऽ एहि सभटा बातक अहाँ जानि सकलहुँ हेँ। मुदा जहन ओ अङ्गनामे आगि सुलगा कऽ तकरा सन्मुखमे एकत्रित भेलाह आओर ओतऽ बैसलाह, तहन पतरसो हुनका सङ्गे बैसि गेलथि। एकटा दाइ हुनका आगिक उजालामे चिन्ह गेलखिन। ओ हुनका दिस ताकि कऽ कहली, ई मनुख भी हुनके संगमे छलाह। मुदा पतरस एहि बातक साफ इनकार कऽ देलनि आओर बाजलथि, ई स्त्री की बाजि रहल छथि? जे प्रभु यीशुक कहल गेल भविष्यवाणी एहिठाम कोना पूरा होइत अछि। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीह अहाँक कमजोरीके जानैत छथि। पतरस कतऽ कमजोर छलाह एहि बातक हुनका पूर्ण जानकारी रहनि। तहन तखने मुर्गा बांग देलकैक, तहन घुरि कऽ प्रभु यीशु मसीह पतरसक दिस देखलनि आ पतरसक प्रभु ओहि बातक स्मरण भेटलनि जे आजुक दिन मुर्गाक बांग देबासँ पूर्व अहाँ हमरा 3 बेर इनकार करब। पतरस अंगनासँ बाहर निकलि कऽ खूब फूटि फूटि कऽ कानऽ लागलाह। हमर भाय बहिन, पतरसके आब एहि बातके ज्ञान भेलनि कि जे किछु हम करलहुँ ओ नीक नहि कयलहुँ हेँ। पतरस डरक कारणे ई बातक कहलनि कि जेना लोक सब प्रभु यीशु मसीहके पकड़ि कऽ सूली पर चढ़ा लेल गेल छथि, हमरो लोक सब सूली पर चढ़ा देताह बा राजाके सम्मुखमे ठाढ़ कऽ देताह। एहि डरसँ पतरस एहि बातसँ इनकार कयलथि जे हम प्रभु यीशु मसीहके चिन्हैत छियनि। एहि रीतिसँ हमरा सब देखैत छी आशा आ विश्वासक साथ मनुख जाति अपन जिंदगीके आगाँ बढ़ाबैत छथि। मानि लियौ जँ अहाँके जिंदगीमे आशा आ विश्वासक कमी भऽ गेल अछि, तहन अहाँ प्रभुक संगे बहुत दिन तक नीक रीतिसँ नहि रहि सकलहुँ हँ। तकरा बाद लोकसभ प्रभु यीशु मसीहके अपमान करैत छथि। पवित्र शास्त्रक भविष्यवाणी पूरा भऽ रहल अछि। आब प्रभु मनुख जातिके त्राणक हेतु अपन अपमान सहि रहल छथि, वा एना कहियौ कि हमरा सभक लेल प्रभु यीशु मसीह अपमानित भऽ रहल छथि। जे सैनिक सब यीशुके पकड़ने रहथि ओ यीशुके ठट्ठा उड़ाबऽ लागलनि। ओ यीशुके आँखि झाँपि कऽ हुनकासँ पुछलनि जे आब भविष्यवाणी करऽ, अहाँ किएक नहि भविष्यवाणी कऽ रहल छी? अहाँके के थप्पड़ मारलक? अर्थात प्रभु यीशु मसीहके ओ सब थप्पड़ सेहो मारैत रहथि। आर ढेर निन्दासँ भरल बातक यीशुसँ कहलनि, जकरा विषयमे पवित्र पोथी बाइबिलमे खूब स्पष्ट जकाँ नहि बतायल गेल छैक। एहिठाम डॉक्टर लूक एहि बातक एहि पदसँ स्पष्टीकरण करैत छथि जे मनुख जातिक त्राणक लेल प्रभु यीशु मसीह स्वयं बहुत अपमानित भेलाह कि जँ अहाँ परमेश्वरक महिमामे बनल रहब आ हुनक कृपा प्रार्थी बनल रहब तऽ एहि बातक अहाँ खूब नीकसँ बुझि कऽ आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। अर्थात हुनका सभक जतेक प्यार भेटलनि ओहि सभटा प्यार मनुख जातिक लेल अछि। अर्थात हुनका सभक जतेक आर पार जायके रहनि ओ सभ गेलाह मुदा ओ अपमानित सहैत रहलखिन। एहिठाम एना अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह अपमानित भेलाह, ओ अपमान सहलखिन। केकरा लेल? तऽ अहाँके लेल आ हमरा लेल। हमरा सब जिनगीमे बहुत तरहक तकलीफ उठाबैत छी। ओ सब प्रमुख बात एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी। आब सब केओ प्रभुके पिलातुस और राजा हेरोदेसक सन्मुख लऽ जाइत छथि। जहन दिन भऽ गेलैक तहन धर्म वृद्ध और महायाजक जौर भेलाह आ ओ यीशुके अपन धर्म सभामे उपस्थित कयलथि और हुनकासँ पुछलनि, जँ हम मसीह थिकहुँ तऽ हमरासँ बाजि दियौक। यीशु हुनकासँ कहलनि, जँ हम अहाँ कहबो करब तऽ अहाँ विश्वास नहि करबैक। एहिठाम प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि बहुत केओ एहि संसारमे एहि तरहक लोक छथि जे प्रभु यीशु मसीहके ऊपर विश्वास नहि करैत छथिन, किएक तऽ बहुत लोक छथि जिनक ध्यान संसारिक बातक दिस रहैत छनि, प्रभुक दिस हुनक ध्यान नहि रहैत छनि। जँ हम अहाँसँ पूछब तऽ अहाँ उत्तर नहि देब, मुदा अखनसँ मनुखक पूत सर्वशक्तिमान परमेश्वरक दहिना दिस बैसताह। धर्म सभा प्रभुसँ दूटा बातक पुछलनि, एक जे की अहाँ मनुखक पूत थिकहुँ और की अहाँ मसीह थिकहुँ। जँ प्रभु उत्तर देतिऐक जे हम परमेश्वरक पुत्र थिकहुँ तऽ ओ सब विश्वास नहि करतिऐक। ओ तैं ओ चुपचाप रहि गेलाह। एहिठाम प्रभु यीशु मसीहक अपमान हमरा सभक ई सबटा बातक सिखा रहल अछि। किएक तऽ हुनका मालूम रहनि कि एहि संसारमे हम एहि द्वारे पठाओल गेलहुँ हेँ कि मनुख जातिक त्राणक लेल अपमानित होयब आ सूली पर चढ़ावल जायब आ हमर प्राण सेहो हुनका लेल जायत। तैं ओ मनसँ आ तनसँ एहि बातक लेल पूर्वाग्रहेसँ तैयार छलाह वा एना कहियौ एहि तरहक भावनासँ ओ पहिनहिएसँ तैयार मोनके राखने रहथिन। ओहि सभटा तकलीफसँ निवारण करऽवला स्वयं पिता परमेश्वर थिकाह। तहन आब एहि बातक अहाँ ध्यान दियौ। इएह आरोप पत्र लऽ कऽ, अर्थात ओ सब आरोप पत्र लऽ कऽ ओतऽ न्यायालयमे जायवला छलाह। एहिके बाद की होइत अछि तकरा विषयमे हमरा लोकनि आगूक दिन देखब। अब अहाँसँ विदा होइके बेरा भऽ रहल अछि, तहन अहाँ पाती लिखनाइ नहि बिसरायब, ई हमर प्रार्थना अछि। प्रभु यीशु मसीहक नेह सदिखिन अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन।